नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। सप्तरी में ट्रैक्टर में मोटरसाइकिल ठोकरायल, एक गोटे के मृत्यु। जानकी नवमी के अवसर पर प्रदेश 2 में सेहो सोमदिन सार्वजनिक छुट्टी देल गेल। महोत्सव में सहभागी होब राष्ट्रपति जनकपुर आबि रहली। समायोजन भ प्रदेश 2 में आयल कतेको कर्मचारी के पदस्थापना नहीं भेल, हाजिरी के दिन बिताब पड़ल कहैत कर्मचारी के असंतुष्टि। संघीय संसद में बजटक सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर परामर्श, बजट के सिद्धांत कर्मकांडी भेल विपक्षी सभक आरोप। आ सरकारक मीडिया संबंधी विधेयक ऊपर नेपाली कांग्रेस के आपत्ति, विधेयक फिर्ता लेवा बाध्य बनेबाक चेतावनी। आप समाचार विस्तार से। सप्तरी के सुरंगा नगरपालिका 1 हॉस्पिटल चौक में ट्रैक्टर में मोटरसाइकिल ठोकरेला से रवि दिन एक गोटे के मृत्यु भेल अछि। कदमाहा गायघाट सड़क खंड अंतर्गत सुरंगा नगरपालिका 1 हॉस्पिटल चौक में रोक कर राखल 101 त 5002 नंबर के ट्रैक्टर में मोटरसाइकिल ठोकरेला से उदयपुर त्रियोगा नगरपालिका वार्ड नंबर 3 रहनिहार 32 वर्षक प्रवीण चौधरी के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। गंभीर घायल भेल चौधरी के सप्तऋषि अस्पताल लहार में इलाजक क्रम में मृत्यु भेल प्रहरी उपरीक्षक राजेंद्र बिष्ट जनतब देने अछि। ट्रैक्टर आ चालक के पुलिस नियंत्रण में लेलक अछि। धनुषा में चालू आर्थिक वर्षक एखन धरि में 48 गोटे के मृत्यु भेल जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय जनौलक अछि। आर्थिक वर्ष 2075-76 के बैशाख 29 गते धरि में सड़क दुर्घटना में पड़ि कऽ 48 गोटे के जान गुमल अछि, 71 गोटे गंभीर घायल भेल अछि, तहिना 35 गोटे के सामान्य चोट पटक लागल अछि। एहि अवधि में 94 टा गाड़ी दुर्घटना में पड़ल सेहो जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय जनौलक अछि। एहिसँ पहिने आर्थिक वर्ष 2074-75 में दुर्घटना में पड़ि कऽ 56 गोटे के मृत्यु भेल छल, तहिना 160 गोटे गंभीर घायल भेल छल। बीतल वर्ष 190 टा गाड़ी दुर्घटना में पड़ल छल। बीतल वर्ष एहि वर्ष दुर्घटना बढ़ल गाड़ी के संख्या में कम देखल गेलो पर मानवीय क्षति में खासे कमी नहीं आयल अछि। बीतल वर्ष एहि वर्ष दुर्घटना पड़ल गाड़ी के संख्या में कमी देखल गेलो पर मानवीय क्षति में खासे कमी नहीं आयल अछि। एहि विषय में जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय धनुषाक प्रहरी निरीक्षक दीपक कुमार शाह दुर्घटना न्यूनीकरण के लेल अपना सब प्रयासरत रहल बतौलनि। हाईवे जांच नगर तथा ग्रामीण स्तर में जनचेतनामूलक कार्यक्रम संचालन करैत आयल सेहो ओ जानकारी करौलनि। केही हद तक दुर्घटना में कमी आयल छै। आ दुर्घटना न्यूनीकरण के लेल हमसब एगो अहाँके मासिक आ वार्षिक कार्य योजना बना करके ओकरा फील्डमे हमसब लागू करले छियै। यही तहत हमसब अहाँके सर्वप्रथम हाईवे चेकिंग, एकरा बाद अहाँके नगरमे अवेयरनेस प्रोग्राम प्लस ग्रामीण स्तरमे भी गाँव स्तरमे भी जाके जनचेतनामूलक कार्यक्रम सब रेगुलर हमसब संचालन कर रहल छी। स्कूल कॉलेजमे रेगुलर हमसब ट्रैफिक अवेयरनेस प्रोग्राम सब कंटिन्यू हमसब संचालन कर रहल छी। हाईवेमे अहाँके दुर्घटना न्यूनीकरण करैके लेल टिपर से होयवला सम्भावित दुर्घटनाके न्यूनीकरण करैके लेल अहाँके टाइम गार्ड सेहो लागल भेल छलै। ढलकेबरमे एंट्री होके अहाँके 3 ठाउँ से ओकर मोनिटर होइ छै, महेंद्र नगर और बाबा पेट्रोल पंप जनकपुरमे आबैसँ पहिले। आ एकरा बाद अहाँके हमसब दिनके दैनिक 3 टाइम चेक जाँच कर रहल छी, जैसे कि सुबह 8 बजे, दोपहरके 2-2:30 बजे और सँझियाके 6:30-7 बजे से हमसब आपस से चेकिंग सब कंटिन्यू रूपमे अनवरत रूपमे दैनिक हरेक दिन संचालन करै छी। आ कुछ हद तक दुर्घटना न्यूनीकरण सेहो भेल छै। प्रमुख शाह टिपर होबयवला संभावित दुर्घटना न्यूनीकरण कर टाइम गार्ड लागू कयल गेल तथा ठाम ठाम में चेक जाँच करैत अयलासँ किछु हद धरि दुर्घटना में कमी आयल बतौलनि अछि। जानकी नवमी के अवसर पर प्रदेश नंबर 2 में सोमदिन सार्वजनिक छुट्टी देबाक निर्णय कयल गेल अछि। प्रदेश नंबर 2 के सरकार जानकी नवमी के अवसर पर सोमदिन प्रदेश भीतर सार्वजनिक छुट्टी देबाक घोषणा कयलक अछि। एहि बेर के जानकी नवमी के जनकपुर धाम में महामहोत्सव के रूप में मनाओल जा रहल अछि। सप्ताहव्यापी रूप में मनाओल जायवला महामहोत्सव में नेपालक संगे भारतक विशिष्ट विद्वान सभक सहभागिता रहत। जानकी नवमी 15 दिवसीय मनाओल जायत। बैशाख शुक्ल नवमी के दिन के जानकी नवमी के रूप में मनाओल जाइत अछि। रामनवमी के 1 महीना बाद सीता नवमी पड़ैत अछि। एहि बीच जानकी नवमी के अवसर में शुभकामना दैत प्रदेशक मुख्यमंत्री लालबाबू राउत जानकी नवमी धार्मिक आस्थाक संगे जनकपुर आ प्रदेश नंबर 2 के प्रतिष्ठा के सेहो विश्व स्तर में स्थापित करऽ लगलासँ एहि पाबनि के प्रतिष्ठाक संरक्षण संवर्धन आ प्रचार प्रसार में प्रदेश सरकार हरसंभव प्रयास करबाक बतौलनि अछि। एहि बीच सोमदिन जानकी नवमी महोत्सव में सहभागी होबऽ राष्ट्रपति विद्या भण्डारी जनकपुर आबऽ लागल समेत समाचार प्राप्त भेल अछि। महोत्तरीक मनरा में रहल विद्या सती आधारभूत विद्यालय के विद्यार्थी सब आंदोलन में उतरल अछि। शिक्षक, प्रधानाध्यापक, विद्यालय व्यवस्थापन समिति सहितक सरोकार वाला लापरवाही के कारण अपना सभक भविष्य संकट में पड़ल कहैत ओ सब विद्यालय में तालाबंदी कऽ देने अछि। महोत्तरी से दीपक पांडे के रिपोर्ट। शिक्षक विद्यार्थी के पढ़ऽ सिखबै छै। व्यवहारिक तथा नैतिक ज्ञान गुणक बात सब सेहो विद्यार्थी के सिखेबाक काज शिक्षक के रहै छै। मुदा शिक्षक, प्रधानाध्यापक तथा विद्यालय व्यवस्थापन समिति के पदाधिकारी अपन काम, कर्तव्य आ दायित्व बिसरला बाद विद्यार्थी सब नैतिकता सिखाबऽ आंदोलन शुरू केने छै। एना कऽ महोत्तरी के मनरा सिसवा नगरपालिका वडा नंबर 4 जावख स्थित विद्यासती आधारभूत विद्यालय के विद्यार्थी सब आंदोलन में उतरल छै। विद्यार्थी तथा अभिभावक विद्यालय में तालाबंदी कऽ कऽ सरोकार वाला के दबाव देबऽ बाध्य भेल छै। विद्यालय में पढ़ाई प्रति शिक्षक जिम्मेवार नहीं रहल विद्यार्थी सभक उपराग छै। मे छियै, हमरा 8 गो किताब के मात्र 3 घंटे पढ़ाई भेलै। 3 गो घंटे पढ़ाई भेलै, यानी हमनी के 5 गो किताब है ना, हमनी के न पढ़ाई भेलै तो हमनी ओहिने रहबै। किताब हमनी के भविष्य खराब हेतै ना, हमनी केना पास होतै। एहि विद्यालय में कक्षा 6 धरि पढ़ाई होइ छै। विद्यालय अध्ययन अध्यापन में ध्यान तऽ नहिए देने छै, दोसर दिस दीवा नाश्ता समेत नहि देने विद्यार्थी सभक उपराग छै। कक्षा 6 उत्तीर्ण कयल विद्यार्थी के सर्टिफिकेट समेत नहि देने अभिभावक सभक उपराग रहल छै। समस्या के विषय में प्रधान अध्यापक तथा विद्यालय व्यवस्थापन समिति के पदाधिकारी के सेहो कहल गेला पर ओ सब उल्टे डांटैत आयल अभिभावक देवलाल सहनी के उपराग छै। ताला मारल एहि लेल कि कुछ विद्यार्थी 7 क्लास संचालन नहि भेलै, 7 क्लास मास्टर नहि लाबे सकलकै, विद्यार्थी सर्टिफिकेट मंगलकै जे हमर पढ़ाइमे 1 महीना डिस्टर्ब भऽ गेल, हमरा सर्टिफिकेट दी, हम दोसर स्कूलमे जायब। अध्यक्ष और हेड मास्टर दुनू मिलके सर्टिफिकेट नहि देबेके क्रममे भेला भेलै समाज तऽ हंगामा भेलै। तकर बाद खाजा भाता भेलै। फागुन से अपने 15 गते से खाजा भाता प्रत्येक स्कूलमे अलै दै छै, एहि स्कूलमे कहियो नहि देलकै। ओ विद्यार्थी अभिभावक सब के जानकारी भेलै, देलकै कि दोसर क्रम से बात करे लगलै। एमहर प्रधान अध्यापक तथा विद्यालय व्यवस्थापन समिति के पदाधिकारी के मनोमानी प्रति शिक्षक आ शिक्षिका सेहो असंतुष्ट रहल छै। जे खाजा के रकम बटाए जायके चाही से अभी तक केला रुकू, ई तऽ पहिले पूर्वेमे बटाए जायके चाही, से नहि भऽ सकलै। दोसर गप जे है से अहाँके जे विद्यालयमे बजट अबै छै कोइ भी निकायसँ, यानी कि जिला शिक्षा कार्यालयसँ या अर्थात नगरपालिकासँ, तऽ ओहि बजटके पारदर्शिता होबक चाही। हमरा सबके टॉयलेटके बारेमे तऽ हुनका सब कहलियै, ओहिके कोनो सुनवाइ नहि कयलक। तकर बाद समस्या ई सर कि हमसब सब क्लासमे पढ़ाबै जाइ छी तैयो कहै छथिन कथी कि अहाँ सब नहि पढ़बै छी। सरकार विद्यार्थी के लेल प्रत्येक दिन नाश्ता वापद 15 रुपया प्रति विद्यार्थी भेजैत आयल छै, मुदा ओ सब दीवा नाश्ता समेत पाबऽ नहि सकल छै, जाहिसँ टिफिन में घर पहुंचल विद्यार्थी समय से अधिकांश फेर से विद्यालय नहीं आबै छै। नाश्ता के पैसा अभिभावक के। विद्यालय में दीवा नाश्ता बना कऽ विद्यार्थी के खुएबाक प्रावधान छै, मुदा मनरा के विद्यासती विद्यालय के विद्यार्थी नाश्ता खा पाबऽ नहीं सकै छै, कारण नाश्ता के पैसा अभिभावक के देल जा रहल छै। नगरपालिका से रकम निकासा भऽ चुकल प्रधान अध्यापक उमेश ओझा बताबि रहल छै, मुदा चैत 24 गते वडा अध्यक्ष अताउल राइन के उपस्थिति में विद्यालय व्यवस्थापन समिति के बैठक विद्यार्थी के नाश्ता वापद के रकम अभिभावक के बुझेबाक निर्णय कयल गेला के कारण नाश्ता नहीं खुओने प्रधान अध्यापक ओझा बताबि रहल छथि। दीवा खाजा के बात अपने कहलिए, समिति निर्णय कलकै, हम कहलिए जे भैया हो ई ढौआ देव कैश देवे के बंधा न है, हमरा सबके निर्देशन मिलल है खाजा खियावे के है, ओहमे सब दिन सब रंग के जे बच्चा के पौष्टिक तत्व जैसे प्राप्त हो, गवर्नमेंट के उद्देश्य ओहि किस्म से जा रहा है। लेकिन अहाँ कहै छी जे न ढौआ दू तो हमरा बस में न है। के कहै छै? के कहै छै? समिति? अभिभावक और समिति, हम कहली हमरा बस में न है, अब अहाँ सब समिति अभिभावक निर्णय करबै तो हम अगला अपना स्टेप पर पूछबै कि हजूर एहन निर्णय भेलै, हम की करी। पुरान भेलो पर स्तर उन्नति नहीं भेल। ई विद्यालय के स्थापना 2010 साल में भेल छल, मुदा स्थापना भेला 65 साल होइतो आधारभूते विद्यालय में सीमित रहल छै। एहि क्षेत्र के पुरान विद्यालय रहलो पर विद्यालय के कहियो स्तर उन्नति होवा नहीं सकल छै। व्यवस्थापन समिति आ प्रधानाध्यापक सभक लापरवाही आ मनोमानी के कारण विद्यालय के स्तरोन्नति नहि भेल स्थानीयवासी आ अभिभावक सभक आरोप अछि। विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष हेबाक लेल विद्यालय के अभिभावक हेबाक प्रष्ट प्रावधान अछि, मुदा विद्यालय में गुड मॉर्निंग उपनाम से चिन्हल जायवला राजपा नेपालक केंद्रीय सदस्य समेत रहल इंद्रराज प्रसाद सिंहक एकल कब्जा छै। बीतल 25 वर्ष ओ विद्यालय के अध्यक्ष बनैत आयल स्थानीयवासी के आरोप अछि। अध्यक्ष भऽ कऽ ओ बीतल समय में अपन भाई महेंद्र प्रसाद सिंह, भावो नीलू देवी ठाकुर, बेटी सब रूबी कुमारी आ ममता कुमारी सिंह के शिक्षक में भर्ना कराबऽ सफल भेल छल। अतबे नहि, अध्यक्ष सिंह फेर अपन बेटा नवीन सिंह के सेहो शिक्षक बनेबाक षड्यंत्र कऽ रहल स्थानीयवासी के आरोप छै। एम्हर समिति के अध्यक्ष इंद्रराज प्रसाद सिंह अपन भावो आ बेटी योग्य रहले के कारण नियुक्ति कयल गेल बताबि रहल छै। ओ विद्यालय में देखल गेल समस्या तत्काल समाधान करबाक सेहो प्रतिबद्धता जनाबि रहल छथि। मास्टर सबके मेन बहाना वह लेट्रिन के अथी है। पहला तो लेट्रिन बना, कल के पानी के समस्या रहे तो ओहिठाम कल धसा देलियै, जबकि वो कल उम्हर है वो कल ओहिठाम। आब ओहिमे की है जे 5-6 दिन में जब बनि जेतै, गेट लागि जेतै, तकरा बाद सीट लगाए तो कोनो समस्या बात है। एहिठाम लोक की निर्णय कलकै जे हमरा 15 गो रुपैए दऽ दू, 15 रुपैआमे लोकके न तो ओहिके लेल की भेलै जे आब नेपाल सरकार निर्णय कलकै। आइ हमरा मन्ना शिक्षा से जे ई जे पैसा है से बाँटि दियौ, तकरा बाद जे है से हाजिरी जे है ततने के, आ तकरा बाद की होतै जे ओकरा ठेका लगा दियौ चाहे जेना भी हो, एहि महीनाके 15 गते के बाद ओकरा खानाके व्यवस्था जे ओहिमे अटै छै, चाहे बिस्कुट हो चाहे चाउमिन हो, ओहि ढंगके व्यवस्था कऽ दियौ। बीतल 10 से 15 वर्ष से एहि विद्यालय में अध्यापन करबैत आयल शिक्षक शिक्षिका स्थानीय भेला के कारण सेहो पठन पाठन धराशायी बनैत गेल आ एहन समस्या भऽ रहल वडा अध्यक्ष अताउल रायनक कथन छै। ऐसे ई सब 15 साल 10 साल 5 साल से सब है ना, सब ई ढिठगर भऽ गेल। बच्चा सबके बच्चा सब खेलैत रहै छै, ओनी पढ़ल रहै छै, ओनी कोइ आयल नहि आयल कोनो मतलबे नहि राखलक। प्रदेश 2 स्कूलक दुरावस्था के ई उदाहरण मात्र छै। एहन अवस्था महोत्तरी सहित मधेशक अधिकांश सामुदायिक विद्यालय के रहल छै, मुदा अनुगमन करऽवला तथा समस्या समाधान करऽवला सब निकाय चुप्पी साधि कऽ बैसल छै। अपन टेलीविजनक लेल महोत्तरी से दीपक कुमार पांडे की रिपोर्ट। धनुषाक सबैला में बाल विवाह विरुद्धक नाटक मंचन कयल गेल अछि। सबैला बाजार स्थित माता दुर्गा मंदिर काते में रहल मंच में खचाखच दर्शक के बीच देखाओल गेल नाटक सर्वसाधारण के देव चाहने संदेश के विषय में नाटक के बीच बीच में अधिवक्ता रेखा झा आ स्त्री तथा प्रसूति रोग विशेषज्ञ डाक्टर रूबी सिंह दर्शक सबके समझौने छली। नाटक में बेटा शिक्षित आ रोजगार में नहीं रहल आ बेटी के उमेर पुगसँ पहिनहि कयल जाय वाला बाल विवाह से होबयवला कठिनाई सबके विषय में मैथिली भाषा में बहुत रोचक तरीका से प्रस्तुत कयल गेल छल। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान के सार्थक बनाबऽ यूनिसेफ के सहयोग, सबैला नगरपालिका के समन्वय आ सामुदायिक परिवार कल्याण संघ के आयोजना में भेल नाटक देख आयल ग्रामीण महिला लोकनि शारीरिक विकास बिना कयल जाय वाला बेटी के विवाह से होबयवला दुख नाटक के माध्यम से देखबाक क्रम में कानल छली। नाटक प्रभावकारी रहल सबैला नगरपालिका प्रमुख विजय शंकर शाह धारणा रखने छलनि। धनुषा में नाटक 5 विभिन्न स्थानीय तह में मंचन करबाक संघ जनौलक अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद संघीय संसद में बजेटक सिद्धांत आ प्राथमिकता पर परामर्श, बजेटक सिद्धांत कर्मकांडी में विपक्षी सभक आरोप। सरकारक मीडिया संबंधी विधेयक ऊपर नेपाली कांग्रेसक आपत्ति, विधेयक फिर्ता लेबऽ बाध्य बनेबाक चेतावनी। आ रवि दिन अंतर्राष्ट्रीय नर्सिंग दिवस नेपाल में सेहो विविध कार्यक्रम के मनाओल गेल। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। कर्मचारी अभाव में काज कर नहीं सकल कहैत आयल संघीय सरकार ऊपर अनेक उपराग व्यक्त करैत आबि रहल प्रदेश नंबर 2 सरकार समायोजन में पड़ल अपने कर्मचारी सबके काज कराबऽ नहीं सक रहल अछि। समायोजन भऽ कऽ प्रदेश नंबर 2 में आयल कर्मचारी सब समायोजन अनुसार के काज नहि पौला के बाद सीधा रजिस्टर में हाजिरी करैत दिन बिताबऽ बाध्य बनल छनि। एक रिपोर्ट। विडम्बना है, कर्मचारी समायोजन ऐन बनलै, ऐन अनुसार सब कर्मचारीके समायोजन केलकै संघीय सरकार। जे प्रदेशमे मंगलकै ओहि प्रदेशमे जाइके लेल जे सम्बन्धित प्रदेशके जनता ओही प्रदेशमे मंगने सकबर। हमसब समायोजनमे केलियै 15 दिन 1 महीनासँ हाजिरी भऽ रहल छी, हाजिरी हाजिरी भऽ कऽ कार्यालयमे मुख्यमंत्री कार्यालयमे हाजिरी छै। आब अइए लाइन लागल है, प्राविधिक प्रशासन सब ठाढ़ो हाजिरी करै छै आ केओ कतहु नहि बैसऽके लेल कुर्सी है, नहि कतहु है, हाजिरी करू आ जाउ। ई तऽ नीक बात नहि ने भेलै। कमतीमे अइएके सरकार प्रदेश 2 के सरकार होइ, अइएके ब्यूरोक्रेसी होइ, कर्मचारी होइ, सचिव होइ, कमतीमे जे समायोजन कर्मचारी सबके तऽ सम्बन्धित ठाममे तऽ पदस्थापना कऽ देबऽ पड़लै ने। नहि, 1 महीना बैशाख 1 गते 2 गते से हमसब हाजिर छी, नियमित हाजिर करै छी आओर घर जाइ छी, हाजिर करै छी, घर जाइ छी। अइएके मुख्यमंत्री कार्यालयके सचिवालय आओर स्वयं मुख्यमंत्री जीके कोइ मतलब नहि छै कि कर्मचारीके कतऽ खटन पटन करबै, हमर प्रदेशके विकास केना होतै, उनका कोइ मतलब नहि छै। खाली ओ टीवीमे हमरा कर्मचारी नहि देलकै, हम करारमे भरना करबै, हमरा संग हेपलकै, हमरा ई भेलै ओ भेलै, दुनियादारी सब बात बजै छथिन। अइए 150 से 200 कर्मचारी अइए हाजिर भऽ के बैठल छै, कोनोके खटन पटन नहि करै छथिन। आओर प्रमुख सचिव जी भी 1 महीना से गायब छै। मुख्यमंत्री जी आइ तक हमसब 1 महीना से छी, एको दिन उनका नहि देखलियै। ई उपराग सब समायोजन के चिट्ठी बोकि कऽ प्रदेश सरकार के लेल काज कर आयल प्रदेश नंबर 2 के मूल निवासी कर्मचारी सभक अछि। भरखरे समायोजन के चिट्ठी लऽ कऽ एतऽ काम कर आयल कर्मचारी सबके अपने बहुतो रंग के पीड़ा अछि। समायोजन भऽ कऽ आयल करीब 60 गोटे कर्मचारी सब 1 महीना से बेसी दिन से मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय में ठाढ़ो हाजिरी रजिस्टर में हाजिरी कऽ कऽ बिना काम घर घुरऽ बाध्य भऽ रहल छनि। होइ छै कि समायोजन भऽ के जे कर्मचारी सब आयल छै प्रदेशमे, ओकरा सबके पदस्थापनामे विलम्ब भऽ रहल छै 2 नंबर प्रदेशमे। आओर सब प्रदेशमे अहाँ देखियौ 3 नंबर 4 नंबर आओर 1 नंबर सब प्रदेशमे कर्मचारीके पदस्थापना भऽ चुकल छै। जब कर्मचारी जब आयल छै तऽ ओकरा तऽ काममे लगबे पड़तै ने। जहन विकास निर्माणके काम अगाडि बढ़ि रहल छै, कहै छै विकास बजट खर्चे नहि भेल छै, बहुत न्यून मात्रामे खर्च भेल छै। कर्मचारी अभावके कारण मीडियामे कहै छै कर्मचारी अभाव छै, आ जब कर्मचारी आयल छै तऽ मुख्यमंत्री कार्यालयमे ठाढ़ो हाजिरी महीनो दिनसँ हाजिरी कए के ओनाहिते बैठके सदुपयोगमे नहि भऽ रहल छै। ओहि दुआरे प्रदेश सरकारके ध्यान देना चाही, कर्मचारीके तुरन्त पदस्थापना करिके काममे लगेना चाही। आ ई मतलब जे एकटा कहै छी कर्मचारिए नहि है, कर्मचारी नहि है, ई सब मतलब एकटा गलत है। अहाँके मतलब कर्मचारीके अविलम्ब पदस्थापना करक चाही। जे समायोजन के प्रावधान है, घर पाइक सीनियरिटी, हाँ, ई जे उमेर के हद, ई सब जे ओकर मतलब मूल्यांकन के क्राइटेरिया के आधार ही समायोजन के पदस्थापना करत। ई सब बिल्कुल मतलब एकरा दुरुपयोग भऽ रहल है, दुरुपयोग भऽ रहल है। तऽ हमरा सबके ई है कि अविलम्ब ससम्मान, हाँ, कानून में जे उल्लेख है, जे प्रावधान है, ताहि अनुसार पदस्थापना होबक चाही। कर्मचारी समायोजन एन अनुसार संघीय सरकार पठौने कर्मचारी के बैसक के कुर्सी के समेत व्यवस्था नहीं रहल पीड़ित कर्मचारी सबके आरोप अछि। आबि कऽ हाजिरी करबाक आ बिना काम केनही घर जाय पर के बाध्यता रहल ओ सब दुख व्यक्त करै छनि। वीरगंज आ सप्तरी से आबयवला कर्मचारी सब काम एखन नहीं पौला से रह के लेल कोठली भाड़ा में नहीं लेने आ तत्काल होटले में बास बैस कऽ हाजिरी करऽ पड़ि रहल आ अनावश्यक खर्च के भार बोकि रहल हुनका सबके उपराग छलनि। अन्य सब प्रदेश में काम केला पर इज्जत पौने मुदा अपने प्रदेश में पदस्थापना भऽ कऽ आयल समय कुर्सी समेत नहि भेट रहल कहैत ओ सब प्रदेश सरकार प्रति आक्रोश व्यक्त कऽ रहल छनि। एम्हर प्रदेश सरकार के अपने दावी अछि। लगभग प्रत्येक भाषणबाजी में प्रदेश सरकार के सब मंत्री तथा स्वयं मुख्यमंत्री समेत कर्मचारी के अभाव में काम करऽ नहि सकि रहल कहैत भागऽ चाहैत छथि। संघीय सरकार संवैधानिक व्यवस्था अनुसार कर्मचारी नहि पठा देला पर काम करऽ नहि सकि रहल प्रदेश सरकारक मंत्री परिषद के सदस्य सबके उपराग सब रहैत अछि। प्रदेश नम्बर 2 मा सङ्घ सरकारले संवैधानिक व्यवस्था अनुसार 2189 कर्मचारीको दरबन्दी छ, तर अहिलेसम्म हुन त 189 पहिले थियो बजेट बनाउने बेलामा, यो बजेट बनाउने बेलामा 189 कर्मचारी थियो प्रदेश सरकारमा, अहिले झन् घटेर सायद 120-22 भइसकेला। कहिले आउनुहुन्छ हामी बाटो हेर्दैछौँ। कहिले आउँछ? यो मात्रै प्रदेश नम्बर 2 को मात्रै समस्या होइन यो ब्युरोक्रेसी, यो समस्या भनेको 7वटै प्रदेशको। प्रदेश नंबर 2 के आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय यादव के अनुसार 1.5 वर्ष में हुनके मंत्रालय में 4टा सचिव सबके सरुआ भ चुकल अछि। संघीय सरकार प्रदेश नंबर 2 में 2189 कर्मचारी समायोजन करब। संघीय सरकार प्रदेश 2 के लेल पठौने 2189 कर्मचारी समायोजन प्रदेश सरकार के करऽ पड़त। प्रदेश सरकार के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव समायोजन के मुख्य जिम्मा मुख्य सचिव के रहल, मुदा ओ लंबा छुट्टी में बैस देलासँ समस्या भऽ रहल दावी करै छथि। पद स्थापना अहाँके मुख्य सचिव द्वारा होइ छै। मुख्य सचिव जी लम्बा विदा नहि गेलाके कारण जे समायोजन भऽ कऽ आयलो कर्मचारी सबके पद स्थापना नहि भऽ रहल छै, ताहिके चलते काम काजमे सेहो बहुत बड़का अहाँके कठिनाइ भऽ रहल छै। तऽ ई सब नियत बस भऽ रहल छै। ई सम्पूर्ण कर्मचारी सब संघीय सरकारके माथत छै। प्रदेशक मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के कानून सचिव कोमल बहादुर खत्री कुल 3208 दरबंदी मध्य संघीय सरकार से 2189 गोटे के समायोजन में पड़ल आ एहि प्रदेश में काम कर रहल सबके यथास्थितिये में राखऽ के प्रबल संभावना रहल धारणा रखै छथि। मुख्यमन्त्री तथा मन्त्री परिषद कार्यालयमा प्रदेश नम्बर 2 को धेरै कर्मचारीको ठुलो अभाव छ। यहाँ भनेको वास्तवमा प्रशासनका 2जना सचिव हुनुहुन्छ यहाँ, उहाँहरू धेरै महिनादेखि रिक्त छ। प्रमुख सचिव पनि केही आफ्नो विविध कारणले गर्दा अहिले बाहिर जानुभएकोले उहाँ पनि अनुपस्थित भएको कारणले गर्दाखेरि यो एउटै सचिवबाट चाहिँ धेरै काम गर्नु परेको भएकोले कतिपय काममा ढिलाइ हुन सक्छन् भने अन्य मेरो सबोर्डिनेट साथीहरू जो उपसचिवहरू हुनुहुन्छ, शाखा अधिकारी हुनुहुन्छ, उहाँहरू पनि केही सङ्ख्यामा अत्यन्त कम छ। किन हामीले त तल्लो तहबाट होमवर्क भएर आइसकेपछि त्यसलाई डिसिसन गर्ने काम हाम्रो हुन्छ र तल्लो तहमा काम गर्दा माता साथीहरू पनि कम भएको कारणले गर्दा स्वाभाविक रूपमा केही दिन ढिला भएको अन्यभन्दा पनि अब यदि यस्तै अवस्था अन्यमा प्रदेशमा चाहिँ छैन कि भन्ने मेरो अनुमान हो, त्यता मलाई थाहा भएन। तर कर्मचारीको अभावले नै अलिकति ढिला हुन्छ गएको र केही विषय टेक्निकल विषय कारणले ढिला हुन्छ। समायोजन भऽ कऽ बाहर के प्रदेशसँ एतय आयल एखन ठारो रजिस्टर में हाजिरी कऽ रहल कर्मचारी सबके जल्दी एकटा कोनो व्यवस्था कऽ कऽ काम में लगाओल जेबाक खत्री के धारणा अछि। प्रदेश सरकार एखन धरि 184 गोटे कर्मचारी के पदस्थापना कऽ चुकल दावी कऽ रहल अछि। एना कऽ अपने प्रदेश के जनता के लेल किछु करू कहि कऽ समायोजन भऽ कऽ अपने प्रदेश में आयल कर्मचारी सब शुरुए में असंतुष्ट भऽ जायब प्रदेश सरकार के लेल समेत बाद में झंझटाह विषय भऽ जायत। संघीय सरकार के विभेद खपि रहल कहैत चर्चा में रहल प्रदेश सरकार अपने प्रदेश के कर्मचारी सब ऊपर विभेद करऽ लागल टिक्का टिप्पणी आब शुरू भऽ रहल अछि। तैं प्रदेश सरकार एहि विषय में गंभीर हैब आवश्यक अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में विकास कापर के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। नेपाली कांग्रेसक सांसद ज्ञानेन्द्र बहादुर कार्की राजनीति आग्रह आ पूर्वाग्रह सँ मुक्त होबऽ सरकार के सुझाव देलनि अछि। प्रतिनिधि सभाक रवि दिन बैसल बैसार में अगिलका आर्थिक वर्षक बजट के सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर के परामर्श में अपन धारणा रखैत सांसद कार्की अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा के राजनीतिक आग्रह आ पूर्वाग्रह सँ मुक्त होबऽ सुझाव देलनि। सरकार मनमानी तरीका सँ बजट विनियोजन कऽ कऽ वोट के राजनीति के सुरक्षा करऽ वाला अस्त्र के रूप में लेने कहैत ओहि दिस ध्यान आकर्षण करने छलनि। सामाजिक सुरक्षा के दायरा में अनित बजट बनेबाक, कृषि उत्पादन में वृद्धि, आयात निरुत्साहित आ निर्यात वृद्धि, व्यापार घाटा कम करबाक तथा राजस्व प्रणाली में लगानी मैत्री बनेबाक कहल गेलाक बादो प्राथमिकता में नहि आयल कहैत ओहि विषय में स्पष्ट योजना बनाबऽ पड़ल में ओ जोर देने छलनि। बजटक अनुशासन कायम भेल सरकार के दावी सही नहि भेल ओ तर्क रखने छलनि। पूर्व प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई अगिलका आर्थिक वर्षक बजट के सिद्धांत आ प्राथमिकता कर्मकांडी मात्रे भेल तर्क कयलनि अछि। प्रतिनिधि सभा के औझका बैसल बैसार में अगिलका आर्थिक वर्षक बजट के सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर के परामर्श में अपन धारणा रखैत पूर्व प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सिद्धांत आ प्राथमिकता निर्माण करैत काल अर्थमंत्री स्वयं अपने ऊपर न्याय नहि केने बतौलनि। अर्ध निद्रा में रहल व्यक्ति से लिखल जेहन देखल गेल कहैत बजट के सिद्धांत आ प्राथमिकता में वैचारिक अस्पष्टता रहल धारणा रखने छलनि। संहिताक कार्यान्वयन भऽ चुकल कहब सही नहि भेल कहैत नीति तथा कार्यक्रम में जेहन सिद्धांत आ प्राथमिकता में चालू आर्थिक वर्षक विषय में सरकार कयने विश्लेषण तथ्य संगत नहि मेल खैने धारणा रखने छलनि। ओ वित्तीय क्षेत्र के सुधार नहि केला धरि औद्योगिक अर्थतंत्र के निर्माण करऽ नहि सकबाक कहैत बैंक से लेल जायवला कर्जा के ब्याज दर में नीक से सुधार कऽ कऽ 1 अंक के ब्याज दर कायम करबाक दिस राज्य के ध्यान केंद्रित कयल जेबाक चाही धारणा रखने छलनि। पूर्व प्रधानमंत्री भट्टराई जमीन में दलाली क कमाए वाला प्रवृत्ति रोकबाक लेल रजिस्ट्रेशन शुल्क बढ़ाबऽ आ पैतृक संपत्ति ऊपर के कर वृद्धि करऽ सेहो सुझाव देने छलनि। नेकपाक सांसद सुरेंद्र पांडे डॉक्टर बाबूराम भट्टराई में फ्रस्ट्रेशन देखल गेल कहैत बजट के सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर के तर्क सांदर्भिक नहि भेल कहैत प्रतिवाद केलनि अछि। प्रतिनिधि सभाक रवि दिन के बैसार में अगिलका आर्थिक वर्षक बजट के सिद्धांत आ प्राथमिकता ऊपर के परामर्श में ओ अपन धारणा रखैत सांसद पांडे एहन धारणा रखलनि अछि। पूर्व प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई लगले पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई लगले अपन धारणा राख रोस्टम पहुंचल सांसद पांडे डॉक्टर बाबूराम भट्टराई में स्पष्ट फ्रस्ट्रेशन देखल गेल धारणा रखने छलनि। सांसद पांडे बजट के सिद्धांत आ प्राथमिकताक समर्थन करैत उत्पादन वृद्धि, रोजगारी में वृद्धि, निर्यात बढ़ेबाक बात करैत गेला क्षेत्रगत वस्तु उत्पादन के प्राथमिकता में विशेष ध्यान देल जेबाक धारणा रखने छलनि। अंतर प्रदेशक समन्वय करैत स्पष्ट तरीका से कानून बनेबाक संगे सार्वजनिक खरीद एन के किछु आधारभूत प्रावधान के प्रतिवेदन कयल जेबाक परिवर्तन कयल जेबाक आवश्यकता रहल ओ धारणा रखने छलनि। नेपाली कांग्रेस सरकार संगे संसद में पेश केने मीडिया संबंधी विधेयक प्रति आपत्ति जनबैत फिर्ता लेबऽ बाध्य बनेबाक चेतावनी देलक अछि। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा मीडिया संबंधी सरकार अनने ई विधेयक प्रेस तथा अभिव्यक्ति स्वतंत्रता विरोधी रहल कहैत संसद आ सड़क दुनू दिस सँ आंदोलन सँ फिर्ता कराबऽ बाध्य करबाक चेतावनी देलनि अछि। रविदिन दोपहर पार्टी केंद्रीय कार्यालय सनेपा में पत्रकार सम्मेलन कऽ ओ प्रेस तथा अभिव्यक्ति स्वतंत्रता विरोधी सरकार अन्य विधेयक के विरोध में उतरल पत्रकार सब आंदोलन में अपन पार्टी के पूर्ण सहयोग रहबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। सभापति देउवा प्रेस तथा अभिव्यक्ति स्वतंत्रता लोकतंत्र के जग भेल कहैत एहि के छिनबाक कोनो गतिविधि अपन पार्टी के सहन होबऽ नहि सकबाक दोहरौने छलनि। सबैभन्दा ठुलो प्रेसको महत्व कुरा हो। प्रेसले अहिले प्रेसलाई सबैभन्दा ठुलो प्रेसको महत्व कुरा हो। प्रेसले अब कमजोर भयो भने के थाहा छ यहाँ? प्रेसले अधिकार पाएन भने काठमाडौँ क्यामेरा कसलाई थाहा हुन्छ? प्रेस मार्फत हो, मिडिया मार्फत हो जनतालाई थाहा पाउने अन्तर्राष्ट्रिय। एक अलग प्रसंग में सभापति देउवा संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा तत्कालीन राजा महेन्द्र प्रयोग कयने भाषा जय नेपाल किया प्रयोग कयने प्रश्न वाहियात भेल टिप्पणी सेहो कयने छलनि। पत्रकार सम्मेलन में कांग्रेस प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा सरकारक संविधान आ कानून विपरीत के सब गतिविधि विरुद्ध अपन पार्टी जनता के सचेत करेबाक सेहो प्रतिबद्धता व्यक्त कयने छलनि। अपन न्यूज में फेर से किछु देर छोट व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद रविदिन अंतर्राष्ट्रीय नर्सिंग दिवस नेपाल में सेहो विविध कार्यक्रम का मनाओल गेल। आ कैंसर रोगी सबके दैत आयल 1 लाख आर्थिक सहायता रोकल गेल, बजट नहीं रहल स्वास्थ्य मंत्रालय के कथन। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाकी समाचार। विविध कार्यक्रम कऽ रविदिन नेपाल में सेहो अंतर्राष्ट्रीय नर्सिंग दिवस मनाओल गेल अछि। आधुनिक नर्सिंग के स्थापनाक फ्लोरेंस नाइटिंगल के जन्मदिन के अवसर पर अंतर्राष्ट्रीय नर्सिंग काउंसिल ICN के आह्वान में हरेक वर्ष मे 12 तारीख में ई दिवस मनाओल जाइत अछि। नेपाल में नर्सिंग कॉलेज तथा संबंधित संघ संस्था सब दिवस के अवसर पर रविदिन विभिन्न कार्यक्रम के आयोजना केलक अछि। नेपाल में नर्स अनमी आ विदेश से नेपाल में काज कर आयल नर्स क करीब 48,900 रहल नेपाल नर्सिंग परिषद के तथ्यांक में लिखल गेल अछि। योग्यता अनुसार रोजगारी नहीं मिलनाइ, विशेषज्ञता अनुसार पदपूर्ति होबऽ नहीं सकनाइ, काज में सेहो विभेद भेनाइ जेहन कठिनाई भोगनाइ एखनुक के मुख्य समस्या भेल नर्स सभक उपराग छलनि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री गोकर्ण विष्ट नर्स सब ऊपर श्रम शोषण करवाला अस्पताल सब ऊपर कार्यवाही करबाक चेतावनी देलनि अछि। मंत्री विष्ट श्रम शोषण क रहल अस्पताल सभक विवरण सरकार के बुझाबऽ सेहो पीड़ित नर्स सबके आह्वान केलनि अछि। रविदिन अंतर्राष्ट्रीय नर्सिंग दिवस के अवसर पर काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ नर्स सबके न्यूनतम पारिश्रमिक नहि देने अस्पताल सबके श्रम ऐन अंतर्गत कार्रवाई करबाक सेहो स्पष्ट केलनि अछि। मंत्री विष्ट श्रम ऐन सँ तोकल गेल बमोजिम पारिश्रमिक तथा सेवा सुविधा नहि देने सरकारी गैर सरकारी सब संस्था सबके कार्रवाई के दायरा में अनबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छलनि। नदिने यस प्रकारको अवस्था अहिले पनि कहीँ कतै कायम छ भने तथ्यका आधारमा, प्रमाणका आधारमा यहाँहरूले श्रम मन्त्रालयमा उजुरी गर्नुहोला, सूचना पठाइदिनुहोला। श्रम मन्त्रालयले अविलम्ब त्यस प्रकारका प्रतिष्ठानहरूलाई, अस्पतालहरूलाई, संस्थाहरूलाई कारबाहीको दायरामा ल्याउनेछ। मन्त्री विष्ट पीड़ित पक्षसँ देल गेल निवेदन आधारमे न्यूनतम पारिश्रमिक सेहो नहि देने किछु अस्पताल सबके कारबाहीक दायरामे आनल जेबाक स्मरण करौने छलनि। सरकार बितल 5 महिना सँ कैंसर रोगी सबके दैत आयल 1 लाख आर्थिक सहायता सेहो रोक्का केने खुलासा भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के सचिव डाक्टर पुष्पा चौधरी बजट के अभाव में 5 महीना से कैंसर रोगी के उपलब्ध करबैत आयल 1 लाख आर्थिक सहायता सेहो रोका करऽ पड़ल स्पष्ट केलिए अछि। बजट के अभाव भेलासँ सरकार एखन के लेल कैंसर रोगी सभक सूची तैयार करबाक काज सेहो स्थगित केने सेहो सचिव चौधरी स्पष्ट केलनि अछि। रविदिन काठमाडौँ में आयोजित विश्व आँखा कैंसर सचेतना सप्ताह कार्यक्रम में ओ आँखि के कैंसर रोग के इलाजक लेल सेहो अगिलका आर्थिक वर्षक बजट में आवश्यक व्यवस्था करबाक आश्वासन देने छलीह। पनि यस्तो अवस्था बजेटको रह्यो, विगत 5 महिनादेखि हामीले पेमेन्टै गर्न सकेका छैनौँ, पैसा छैन। अनि अब नेक्स्ट इयरको बजेट आउँदाखेरि पुरानो पेमेन्ट गर्नुपर्छ, त्यसले गर्दाखेरि नयाँ सूचीकृतहरू होल्ड गरेको किनभने पैसा त दिनु पर्यो। कार्यक्रम में तिलगंगा अस्पतालक संस्थापक एवं कार्यकारी निर्देशक डाक्टर सन्दुक रोहित आँखि के कैंसर आ एकर रोकथाम के लेल आवश्यक सब किसिम के सहयोग करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। ई रोग 5 वर्ष नीचा के बाल बच्चा में देखल जाइत अछि। सेवाग्राही संघ घूस लैतकाल रविदिन नापी कार्यालय पश्चिम नवलपरासी के एक गोटे कर्मचारी पकड़ा गेल अछि। नापी के सर्वेक्षक पदक छत्र बहादुर ठकुल्ला अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बुटबल के टोली से पकड़ा गेल अछि। ओ बर्दाघाट नगरपालिका 16 के एकटा सेवाग्राही के जमीन के क्षेत्रफल सुधार कऽ देबाक लेल 20,000 पाई माग केने छल। सर्वेक्षक घूस मंगला के बाद सेवाग्राही अख्तियार में गेल छल। अख्तियार कोड कऽ के देने पाई लऽ कऽ ओ कर्मचारी के दैतकाल टोली से पकड़ा गेल अख्तियार बुटबल के सूचना अधिकृत सुरेंद्र भूषाल बतौलनि। नवलपरासी जिला प्रहरी कार्यालय प्रमुख एसपी राजेंद्र प्रसाद भट्ट एहि विषय में अपना सबके सेहो जानकारी कराओल गेल धारणा रखलनि। महानगरीय प्रहरी परिसर काठमाडौँ आ महानगरीय अपराध महाशाखा राजधानी काठमाडौँ में भऽ रहल अपराध नियंत्रण के लेल सहकार्य कऽ के आगाँ बढ़बाक प्रतिबद्धता जनौलक अछि। महानगरीय प्रहरी परिसर काठमाडौँ के प्रमुख जिम्मेवारी पौने एसएसपी उत्तम सुवेदी आ महानगरीय अपराध महाशाखा के प्रमुख जिम्मेवारी पौने एसएसपी सहकुल थापा काठमाडौँ में भऽ रहल सब किसिम के अपराध नियंत्रण के लेल सहकार्य कऽ के आगाँ बढ़बाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। रविदिन काठमाडौँ में दुनू संयुक्त पत्रकार सम्मेलन कऽ के काठमाडौँ के टोल टोल में भऽ रहल गुंडागर्दी नियंत्रण के काज के पहिल प्राथमिकता में राखि कऽ योजना तहत अगाडि बढ़ल जेबाक धारणा रखलनि। परिसर के प्रमुख सुवेदी टोल टोल में गुंडागर्दी करऽ बला सबके लिस्ट तैयार कयल गेल कहैत एहन गतिविधि के नियंत्रण करबाक काज के उच्च प्राथमिकता देबाक काज आगाँ बढ़ाओल गेल बतौलनि। तहिना महानगरीय अपराध महाशाखा प्रमुख थापा साइबर अपराध, अपराध, आर्थिक अपराध आ समाज में भऽ रहल सब किसिम के अपराध नियंत्रण करबाक लेल महानगरीय प्रहरी परिसर काठमाडौँ संग सहकार्य कऽ के आगाँ बढ़बाक धारणा रखने छलनि। दक्ष प्राविधिक के कमी के कारण प्रधानमंत्री कृषि आधुनिकीकरण परियोजना असफल बनैत जा रहल अछि। कृषि में आधारित अर्थतंत्र सँ व्यावसायिक कृषिजन्य उद्योग स्थापना कऽ के देश के कृषि में आत्मनिर्भर बनाबऽ ई परियोजना लागू कयल गेल पर प्राविधिक कमी में हाईटेक ग्रीन हाउस परियोजना सफल बनैत जा रहल अछि। अनुदान सहित के अत्याधुनिक प्रविधि कहैत किसान सब हाईटेक प्रविधि दिस आकर्षित भेलो पर एहि प्रविधि संबंधी विज्ञ के कमी भेला बाद किसान कठिनाई में पड़ल अछि। नया प्रविधि संगे कृषि उत्पादन से अत्याधिक नाफा कमेबाक उद्देश्य लेने किसान सब एखनो नोकसानी में पड़ि रहल अछि। नोकसानी भऽ के बाध्य भेल किसान सब प्रधानमंत्री कृषि आधुनिकीकरण परियोजना प्रति आक्रोश व्यक्त करैत छथि। सरकार महत्वाकांक्षी योजना के रूप में 2073-74 से प्रधानमंत्री कृषि आधुनिकीकरण परियोजना संचालन अनने छल। कार्यक्रम अंतर्गत कृषि विकास मंत्रालय छोट व्यावसायिक कृषि उत्पादन केंद्र पॉकेट, व्यावसायिक कृषि उत्पादन केंद्र ब्लॉक, व्यावसायिक कृषि उत्पादन तथा प्रशोधन केंद्र जोन आ कृषि औद्योगिकरण क्षेत्र सुपर जोन के रूप में जिला सबके वर्गीकरण कऽ के कार्यक्रम संचालन कयल गेल छल। आब इंटरनेशनल न्यूज। भारत में भऽ रहल निचका सदन लोकसभा निर्वाचन अंतर्गत रविदिन छठम चरण के मतदान भेल अछि। रविदिन 59 सीट के लेल भेल निर्वाचन में 797 गोटे उम्मीदवार रहल निर्वाचन आयोग जनौलक अछि। एहिसँ पहिने सन् 2014 के लोकसभा निर्वाचन में ई 59 सीट में सँ भारतीय जनता पार्टी 44 ठाम में जीत हासिल केने छल। एहि चरण में उत्तर प्रदेश के 14, हरियाणा के 10, मध्य प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल के 8-8, नया दिल्ली के 7 आ झारखंड के 4 निर्वाचन क्षेत्र में मतदान भेल अछि। रविदिन के निर्वाचन में केंद्रीय मंत्री मेनका गांधी, समाजवादी पार्टी के अध्यक्ष अखिलेश यादव, कांग्रेस नेता दिग्विजय सिंह आ भारतीय जनता पार्टी भाजपा के प्रज्ञा सिंह ठाकुर लगायत के नेता सेहो चुनावी मैदान में रहल अछि। भारत में बीतल अप्रैल 11 से एहि बेर के लोकसभा निर्वाचन भऽ रहल अछि। 7 चरण में होबयवला केंद्रीय निर्वाचन के अंतिम चरण याह में 19 में सम्पन्न भऽ जायत। एहिसँ पहिने अप्रैल 18 में दोसर चरण के, अप्रैल 23 में तेसर चरण के, अप्रैल 29 में चारिम चरण के आ याह में 6 गते मे 6 तारीख के दिन पाँचम चरण के निर्वाचन भेल छल। पाँचम चरण के निर्वाचन में 7 राज्य के 51 स्थान के लेल मतदान भेल छल। चुनाव सम्पन्न भेल 4 दिन के बाद अर्थात अगिलका मे 23 में मतगणना शुरू भऽ जायत। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। सप्तरी में ट्रैक्टर में मोटरसाइकिल ठकरायल एक गोटे के मृत्यु। जानकी नवमी के अवसर में प्रदेश 2 में सेहो सोमदिन सार्वजनिक छुट्टी। महोत्सव में सहभागी होब राष्ट्रपति विद्या भण्डारी जनकपुर आबि रहली। समायोजन भ प्रदेश 2 में आयल कतेको कर्मचारी के पदस्थापना होब नहीं सकल। हाजिरी क दिन बिताब पड़ल कहैत कर्मचारी के संतुष्टि। संघीय संसद में बजटक सिद्धांत आ प्राथमिकता पर परामर्श। बजट के सिद्धांत कर्मकांडी भेल विपक्षी सभा का आरोप। आ सरकारक मीडिया संबंधी विधेयक ऊपर नेपाली कांग्रेस के आपत्ति। विधेयक फिर्ता लेबा बाध्य बनेबाक चेतावनी। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।